अच्छा सुनू, मिथिला बॉयज प्रोडक्शन का ना सब्सक्राइब कर देबै, बगल में जो बेल आइकन या ओकरो दबा देबै। करिया की भेलो, एना किया इम्हर से उम्हर दौड़ रहल छै? की कहियो, की भेलो रे, एते परेशान किया छै? तोरा तो बुझले हो जे पूरा इंडिया में एखन लॉकडाउन चल रहल छै। हाँ तो एखन घरे में रहल कर, बाहर नहीं निकल। अरे यार कल 9 दिन से घरे में छलौ है, तो सोचलौ जे अपना गाम में पुलिस तो आबै नहीं छै, तो कनी चौक तौक दिस दुकान दुकान दिस घूमि लै छी। अच्छा गेलौ दुकान दुकान दिस घूमऽ ले, तहने आबि गेलै पुलिस। पुलिस सबके 31 से मारऽ लगले। आरो बह, तू तो बीचे में फंस गेले। हाँ यार। ओकर बाद की भेलो? ओकर बाद हम डरे एगो किराना दुकान में घुस गेलौं, तो पुलिस किराना दुकान पर आबि कऽ चेक करऽ लगले। तहन तो तू फंस गेल हेबे। अरे नहीं यार, हम ओकर बाद पुलिस के देखबै ले एकटा बुकनी के पैकेट आ एगो झंडू बाम के डब्बा खरीद लेलौं। Oh no! तहन तो तू बच गेल हेबे। अरे नहीं यार, ओकर बाद हमर छोटका भाई उहे दुकान पर ठाढ़ छलैया, तो जहन हमरा से पुलिस पूछलक तो रे छोरा सब, अतऽ तू सब की कर रहल छे? साहब हम तो सामान ले आयल छी गो, बुकनी लेबाक है, तै दुआरे आयल छली गो। अच्छा ठीक छे भैया, बुकनी तो कैले लगल रहथिन पप्पा, आ फेर खरीद लेलियै। रे करिया बच्चा, तू हमरा बेवकूफ बुझ रहल छे? इंस्पेक्टर गिरवरधारी नाम अछि हमर, केहन केहन के पेंट में मुता दै छी। नहीं सरकार, बुकनी तो हम ओहिना खरीद लेलौं, हम तो बाबा ले झंडू बाम ले ले आयल छली गो। अच्छा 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 अच्छा। और भैया बाबा के तो मरला 7 साल भ गेलै, तैयो झंडू बाम कथी ले खरीद लेलियै? चुप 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 न रे छोरा रे। अच्छा तो हमरा बेवकूफ बना रहल छे? इंस्पेक्टर गिरवरधारी नाम अछि हमर। ओकर बाद तो तोरा गर्दम गोल उड़ा देने हेतु यार। अरे यार मार तो जे मारलक 20-25 लाठी से तो मारबे केलक, लेकिन ओकर बाद जे हमरा सने केलक ओ बात तो हम कहियो नहीं सकै छियै। कौन? हम कहै छी। हाँ कहे। ओकर बाद जे बुकनी खरीदने रहथिन पुलिस से बचे के लेल, वह बुकनी के पैकेट फाड़ कऽ हिनका पाछू में रगड़ देलकनि। आरो बॉय। एतबे नहि, ओकर बाद जे झंडू बाम खरीदने रहथिन ओ ऊपर से लगा कऽ पचा देलकनि। अरे बाप रे बाप। यार की कहियो, ओकर बाद दौड़ै छलियै तऽ ठंडा लागैया, आ ठाढ़ होइ छलियै तऽ गरम लागे। ओहो, आब तू 14 अप्रैल तक घर से नहीं निकली है। अरे यार 14 अप्रैल की, हम 20 मई तक घर से नहीं निकलबो।